कहाँ जाइ छी आज एते सज सवर के मेकअप सब तैयार कयने छी? के नहि जानै छी? ना। दामाद होइ छै हमरा लेबे कहलकै जे तैयारी भऽ कऽ रहब आ रुकब नहि आ चलि जायब तुरंत। आगे तऽ तू अपन ससुरा जाइ ला तैयार होइ छी। तऽ की करियै, तऽ कते दिन रहियौ? आगे तोरा कहियो समझ में आबे हो कि नहीं? 2 दिन ला जाइ छी आ फेर तोरा विदा कऽ के लऽ जा, ओकरा झगड़ा लड़ाई मारि पीट के भगा दे ऊपर आ फेर वैसे ही करू तऽ अच्छा लागे हो। कि तऽ की करबै, झगड़ा झगड़ा लड़ाई होइ छै तऽ की करियै, घर छोड़ि दियै? आइ एना जे बाजै छी तऽ घर तऽ नहीं छोड़े है, लेकिन ओकरा तऽ कुछ सजा होके चाही ना कि जे बार बार तोरा विदा कऽ के लऽ जा ओकर आ हम कहै छियै नमहर हमरा बेटी के दुख नहीं दे, हियाँ कोई नहीं नहीं दे, हम खुश क्या ओ नहीं दै छै दुख? ओकर मतारी दै छै, ओकर बहिन दै छै, ओकर बाप दै छै, भौजाई सब दै छै, ओ कोनो हमरा दुख नहीं है। जे तऽ ओकर मतारी दे, बाप, भौजाई सब दे, माय सब, तऽ ओकरा कोनो इलाज तऽ होते ना, कोनो तऽ रास्ता होते ना ई जे बार बार खाली थोचिया पुकिया के ओकर मतारी से खाली रहिए हमरा एक रोज उठ के काम करू तऽ ई करू तऽ ऊ करू, खाली भौजाई रहिए ननद जे छै से छौड़ी से हमरा रह चाल चले। छौड़िया के क्या ने झाँटि के भगबै छै तऽ आ जे शादी बियाह नहि करै छै छौड़िया के? एगो तऽ भेल तऽ यही है, एगो तऽ कुमार किए तऽ कतऽ जतै? भरि दिन छै फोन से बतियात, खाली सब काम हमरे करे पड़ै छै आ जाइ छै तऽ एकरा अलग फोन कराबै बुझलियै, तू बात कऽ ली। लेकिन तू जे कहबू कि हमरा ई सब अच्छा नहि लागल जे तू जाइ छै तऽ फेर जेबै आ फेर उहे हाल होतो तोरा, काल 2 दिन अच्छा रहबै आ झगड़ा लड़ाई कऽ के मारि पीट के भगा देतौ। के तऽ तू बात कऽ ली है ना, एकरा तू क्लियर बात कऽ ली, साफ साफ पूछ ले। के सब आबै हौ? खंडे आबै हौ कन? की जाने कहै छलै बापो अतै, ओ डेराइ छलै नेमान के कही तोरा से कि जबे तक ओकर माय मारे लागत। मारबै नहि तऽ हमरा बेटी के एते हम खर्चा कऽ के गाड़ी देली, सोना देली, दहेज देली आ बियाह के लिया से हमरा बेटी के सुख नहि दैया, कन झगड़ा लड़ाई कऽ के मारि पीट के भगबै है तहन तऽ ओकरा ओहि लागी मारबै डेराइ नहि। छै तऽ ओकरा बाप तऽ हम के लऽ सब बरना बरनी रखने छै, झाँटि के भगियौ। ओहि लागी बुढ़बा आबै छौ साथ। आबै है? अच्छा ठीक है कर। चाची तऽ खाना बना दै छै तऽ। हाँ, जो खाना आर बना। मुर्गा मछली लेबही कि भात दालि भेज देबही? जब मुर्गा देबै पेट में कछुआ करे, मुर्गा खिएबै? हमर बेटी हमरा मतलब सुखे नहि लगे, हमरा मुर्गा खिएबै? ठीक छै, तऽ दालि भात हाँ, बना दे। बनेले छी तऽ खा लेबै। ना छियै ये बुधनी, बुधनी तो बाबू कहाँ हो? कनिया देख, कनिया कहाँ गेलो तू रे? अपन समधिनी के ना बोला हा, हम अपन कनिया के हम ना बोला। समधिनी, ये समधिनी। कहाँ है? घर पर हो? हमरा ससुराल में लाजो लगे। हाँ, की भेल? की हाल है समधिनी? माय गोर हाल की लगे। होते है? ये तोहरा तू सम्हारा। की भेल? हमर कहाँ? पहिले ई बता, बता कि कैला हियाँ बजेलियै हन? कनिया के लैला। कनिया के लैला फेर 2 दिन ला विदा कऽ के लऽ जेबै, फेर मारि पीट के हमरा बेटी के भगायब। गोर लगै छनि बाबूजी। खुश रहू, ठीक छियै ना कनिया? नैहरा में छै तऽ ठीक किया नहि रहब? बौआ रे, गड़बड़ लगै छै, सब ऐंठे के बनै छै। तऽ की करबा? की ओनी बतिया छी तऽ? बिदागरी कराबे हन, बिदागरी कराबा घर लऽ चला, ओहिके बाद देह ससारि देब सब बतवा। कथी देखै छी? दहिना कुर्सी से बैसेला। उ पठौआ छोरा कहाँ गेलै? सोपा ही ना। बौआ। हाँ मम्मी। रे कुर्सी आर दीही ना। देखी तऽ टेबुल आर भी लागल। हो। रे टेबुल केना लगबै कुर्सी छी? दही ना बैठे ला। पहिले कुर्सी दही ना। पहिले खाइ ला दऽ दै छै, हमरा के थूक दैत रहै। बैठू बाबूजी, बैठू आ खा ला दैहा। बैठल जाय। ओ बाबू, ये छोड़ा जे हा तऽ देखिए हमर दुलरुआ सार हा। दुलरुआ सार? देखा छी माय, बुझाइ छै जेना केकरो मांग चाही। छियै यौ। हाँ, ठीक छियै यौ। आ कपड़ा तऽ गोरो आर नहि आ छुआ। ओकरा के तऽ ना पेनतै। ठीक छै बौआ? हाँ, ठीक छियै। हाँ, नहीं, मम्मी सब तो ऐसा ही रहे। रे तू कथी फुसु फुसु एकरा से बतिया छै कर? देखी नहीं, कथी कहे मम्मी सब गोसाइलो? हाँ। कुछो नहीं पूछे। की बजे हो? हाल समाचार पूछ लिया हन। माय, खाना उना सब दै ना। जे हम खाना खिए खाना, रुक तू यहाँ पर, हम लऽ कऽ आबै छी। कानी बौआ, कनी हमर वाली के भेज दियौ तऽ। हमर वाली मतलब? रे बौआ। ए, तू अपन बहिन के। रे पछुरी रे, पानी लगा ना पहिले। लगत सर किसिया दैया से हम के कहते छै, लेकिन बड्ड शुद्ध बनेल पप्पा। बढ़िया है। हमर बात के बुरा नहीं मानलक। अच्छा। तऽ कुछो ला पुछबो नहीं करे हवो बाबू। आबे हो ना बौआ? पानी लाके दे से। की जाने गेलै छोरा। दीदी, पानी। खाय के पेट भरले छलै। कैला निकाल लो। नहीं नहीं, खाओ ना। देख है, ओहिमे की आर करै तू छै? जो ना, तू ओनी बैठ के ना तू पर कैला छा। तो घर से सब भूखले आयल छली शराब पर तब उनके कहै रे बठरुआ, इधर आ। बंगा पोता से फुसुर फुसुर की बतिया हो की बतिया वही त धीरे धीरे एकदम बतिया सुन बहनी वरिया के रख बहनी लके दूध पहले खिया दे छिया बहनी लके झाँट के भगी वही प्लान आ तू ज्यादा अमचा चमचा में मत रही है जो न तो तोरो हम के फरनी है त देवे करे खा कथी के तरकारी है मैं नहीं बुझल यार अहाँ के बाप के करिया जी के तरकारी है हमरा बाप के करिया जी नहीं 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 बुझल यार एगो लत्ती लगेलियै हन ओकर नाम प्यार से रखलियै हन ओकर बाप के करिया जी बुझल यार ओहो वही के सब्जी हमरा हियां के खाना खेते त पेट में कचबी हो जते। हां हमरा सब नहीं नहीं अहाँ के कहलियै एगो कुत्ता आयल छलै तकरा कहलियै हन। ओहो बौआ अपने सब बढ़िया आबे हो की करवा खा समझीनी गाड़ी दे है ना त मीठा से रोए हो खा खाना खाइ छा बहनी लऽ के झाँटि के भगिए नहीं नहीं अहाँ के नहि कहलियै कुत्ता आयल छलै कुत्ते के कहलियै झाँटि के भगेबा। केते कुत्ता आबे है अहाँ हियां की कहू अहाँ सबके देखने बहुत अड़ोस पड़ोस बहुते कुत्ता बिलाइ सब आ जाइ देखै ला। खुशबू मारे ना सब्जी मगर गाड़ी दे खाए में अच्छा नहीं लोगे हमरा एहन जिंदगी में खेने छियै बड बेइज्जती हो या की करबै नहीं खाब हम तोहर साउस। अरे बा पोता सब खा जाओ त खो न त यहाँ से भाग ला त रे बुआ बहनी बहनी लके हम झाँटि के भगबै छी कन ला की कहल की कथी कहल की कुछो नहीं कहली सब दिन की भेल त फुसुर फुसुर कथी बतिया छी बोली ए हमरा बाबू से एना केना प्यार करे छी अहाँ के बाप प्यार करे छी बाप के त बहनी लके झाँटबा प्यार करे मुंगरी से लथिया छियै गाड़ी दे बौआ तू मुंगरी वाली ने रहि एकरा दुनू के बाप रे बाप हमरा बेटी के बियाह क के जिंदगी में भाई त ये में रोता खाइले पीले बिना निकल चला ओनी कहाँ ओनी कहाँ आ भाई जी कनी बाथरूम से त खेबै मार एकरा से मार कनी बौआ उ जाहे का ओनी जाने दे कनी शांत में आबै छी कनी देखियो खाहू के है अभी कहाँ जाइ छियै गाछी कहीं नहीं बुझे गाछी सीरियस गाछी जाके छल त ई लोग कनिया के किया लके एली हन अहाँ के देह में जान नहीं है ओकाद नहीं है कान जाके ला विदा करबे ला आबै छियै आबै छी कनी त खाब माय छोड़बै ने दुनू बाप बेटा के बहनी लोग हम माय सुन ना की नहीं नहीं एलो हम दुनू कोई हम झाड़ा फिरे ला जाब एगो के रोक गिरवी में रख तब एगो के जा हां वही कहै छी न त ई बहाना से भाग अहाँ जाओ खाली एगो जा दियौ ना अहाँ जाओ खाली जाओ अहाँ खाली जाओ हमरा अकेले नहीं फिर है बियाह कैला के बहन के साथे रहे छे ना त क्लियर में भ जाय है। अच्छा दुनू बाप बेटा एके जोड़े फिरबे ना ये बौआ जा दियौ हुनको। हां अहाँ पहले जाओ अहाँ पहले हाली जाओ नहीं तो लेंग जा तू हाली की जाओ करिए हाली जाओ अहाँ फटाक से आब जा दो ना बुआ हमरो नहीं अहाँ बैठू उ आयत तो ये चुपचाप बैठथिन यहाँ पर जब तक कहाँ जेतै जब तक उ नहीं आयत तो हड्डी पर नहीं तोड़ जा नहीं विदा क के ल जेता आ वहाँ हमरा बेटी के नहीं खाला देता नहीं पियला देता आ दुख पर दुख दुख पर दुख देते जेता। बड़ी कैस के लागले सलो लागले अहाँ बैठू आराम ये की कहे की कहे बोल नहीं की बोले हो कैस के लागले कैस के की लगे दी बगल पोता के पैंट में होगे चाहे धोती में होगे लेकिन आज छोड़बै नहीं छोड़बै नहीं आज। हम त ससुराल में से केंतो निकलली बाबू के रोक लेलकै। अब हमरा नहीं बुझाए कि बाबू के छोड़तै कियाकि हम त वापस एबै ने केना केना कऽ के निकलली। की कहै छी मारि के डर से आदमी अपनो के भूलि जाइ है। हम भूलि गेलियै कि ओ बाबुओ छलै आब ओ अपन मारि खा के आबै चाहे कुछो हम तऽ अपन बचली भागै छी घर। हां भाई सुन हां आ बुधनी कहाँ गेलौ बुधनी दीदी के हमर बेटा जे बोला गेला छी खाली ओकरा पर ध्यान दिहा जान दिहा ओना आ सुन हां ये बुढ़वा आयल छलै पूछी कथी ला आयल छलै विदा करबे ला आयल छलै कि कथी ला आयल छलै कथी ला आयल छलियै कन्या के विदागरी करे ला। अच्छा कन्या कन्या के जब विदा करे ला आयल छलै त शरम नहीं होय हां हाय गाड़ी जे लेलियै मोटरसाइकिल सोना लेलियै दहेज लेलियै इएह दुख दै ला। सरबा कहाँ गया से अभी तक नहीं आयल हमरा फंसा के यहाँ रख देलक जार में अब की होत नहीं होत। बौआ एना नहीं सुधरतो ई बुधनी के मार के भगबे हम एकरो मार के भगाब यहाँ से। बदला के बदला लेबै अभी ई में बहाई जे पिटबे एकरा से देखी बांध एकरा पकड़ उठा के लाता बुढ़वा के पहले रस्सी रस्सी की करे छे बौआ नहीं किछो आबे दुना के लिए एक मिनट से समझी नहीं हमरा जे समझिनी कहै छन जे होय हन हिनकर बहु जे कते हर मिर्चा है हमरा बेटी के खाना नहीं पहुंचे दे एकर बेटी कते लुंगिया मिर्चा है Few inches later. की करै A छै ये few सब की moments करै छियै? later. जा जेना हमरा बेटी के हुआ सजा कर छै तै के बदला लै छी और कथी कर छी मेरा बहान मुंगरी सब कहाँ कहाँ गया बौआ? बौआ जाल में फंसा के भागल हमरा नहीं का बहनी रखने छी अलावा का ले मार बर्दी ले मार साला छोरा तो निकल गया कौन गज गज एकरा बढ़िया से मार हां अरे ये सब चोर हो गई हमरा है बेटी के मार के ये मार मार ने कपार मार कपार पर मार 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 बोला पोता के भाग के भागा दीदी मर भाग गई। के भागा भागा झाड़ ए के बौआ। लत हटा मार मार एकरा अरे दादा मार बोला पोता के बौआ एकरा त मार के देह के ससार देल जा अब एकरा भगा मार मार देला भगा बौआ सरवा के कभी नहीं जाला एकरा फंसा के मार खिला देला भगा मार के भाग चलो Meanwhile.